जय मिथिला, हम केशव झा छी। अहाँ सबके मैथिली परिवारमे स्वागत अछि। आइ एगो एहन जगहपर आयल छी जे जगहके हम वर्णन नहि कऽ सकै छी। ई जगहके नाम अछि रैयाम चीनी मिल, जे बिहार राज्यके दरभंगा आओर मधुबनी जिलाके बीचमे ई जगह पड़ैए, जकर नाम अछि रैयाम चीनी मिल। ई रैयाम चीनी मिलके हम कनि अहाँ सबके किछु हिनका ई चीनी मिलके इतिहास बता दी। ई चीनी मिलके स्थापना 1914 ईस्वीमे भेल आओर राज्य सरकारके द्वारा 1973 ईस्वीमे अधिग्रहण ई कयल गेल रैयाम चीनी मिलके। आओर पुनः 1995 आबैत आबैत अहाँके 1995मे ई चीनी मिलके बन्द कऽ देलक। आओर जाहि टाइममे ई बन्द भेल रैयाम चीनी मिल, ओहि टाइममे एतुका जनता, एतुका किसान भाइ बहुत दुःख भेल, दुःखीके आँसू रोबै छलै कि रैयाम चीनी मिलसँ हमरा सबके मुनाफा भेटै छलै, रैयाम चीनी मिलसँ हमरा सबके खुशहाल जिन्दगी भेटै छलै, जे रैयाम चीनी मिलके 1995मे बन्द कऽ देलक। आओर हम रैयाम चीनी मिलके खण्डर सब हम अहाँके देखायब। हम कैमरामैनसँ आशा करै छी कि रैयाम चीनी मिलके खण्डर सब देखबियौ कनि, पूरा चारू तरफ घुमा कऽ कैमरामैन जरूर देखायत अहाँ सबके। आओर अहाँ ई चीनी मिलके देखियौ की स्थिति छै। पहिलुका चीनी मिल आओर अखनका चीनी मिलमे कते अन्तर छै, अहाँ सब देखियौ। हँ, कैमरामैनसँ आशा करब कि एतुका ईंटो सब देखबियौ जे टूटल। कहबै हमर पीछा पीछा आउ आओर ई रैयाम चीनी मिलके पूरा खण्डर चीज सब देखबियौ। एतुका जङ्गल सब देखियौ कते भऽ गेल छै। रैयाम चीनी मिलमे ई जङ्गल अत भऽ चुकल छै। जाहि टाइममे एतुका चिन्नीके रस बहै छलैए, अखन जङ्गल भऽ चुकल छै रैयाम चीनी मिलमे। कैमरामैनसँ आशा करबै कि उम्हरो सबमे देखबियौ, पूरा स्थिति देखबियौ की सिचुएशन छै रैयाम चीनी मिलके अखन। हँ, ई चीनी मिलके एहन स्थिति छै, ई चीनी मिलके हम वर्णन नहि करब। देखियौ, पहिलुका जमानाके इंजीनियर सब जे बनेने छलैए चीनी मिलके घर सब, से अखनके स्थिति देखबियौ की हाल छै चीनी मिलके। हँ, ई चीनी मिलके फेरसँ चालू करै लेल कहबै हम सरकार सबके। जे किसान सबके खुशी भेटल छल 1914मे आओर 1995मे ओ खुशीके बन्द कऽ देलक, ओ खुशीके पुनः चालू कयल जाय, हम इएह कहबनि बिहार सरकार। एकटा युवा साथी भेट रहल अइ, हम हिनकासँ गप करऽ चाहब। हँ, अपनेके नाम की भेल? मणिकांत शर्मा। तऽ मणिकांत जी, हम अखन अहाँके ई निरीक्षण केलहुँ हेँ पूरा चीनी मिलके। एतुका स्थिति बहुत खराब अइ। ई चीनी मिलके बारेमे अहाँ की कहऽ चाहै छी? की कहू, अखन तऽ देखबे केलहुँ अहाँ, तऽ निरीक्षण कए लेलहुँ, तऽ हम की बाजू? बजितो तऽ बहुत शर्म लागैत अछि। देखते छियै, पूरा खण्डर बनि चुकल छै। एतुका जे मजदूर सब छै ओ पूरा दुखी छै आओर ओ अपन देश छोड़ि कऽ, मिथिलाके छोड़ि कऽ दिल्ली बम्बई चलि गेल कमाइ लए, ताकि गाँवसँ पूरा खाली भऽ चुकल छै। ओतऽ कमा कऽ अपन परिवारके लेल 2 टा रुपैआ भेजै छथि। अगर ई रैयाम चीनी मिल चालू रहितै तऽ ओसभ अपन दिल्ली बम्बई नहि जा कऽ अपन परिवारके साथ खुशी रहितै। हँ मणिकान्त जी, अहाँ जाहि जगहसँ अहाँ आबि रहल छी, एहि जगहके 10 किलोमीटरके अन्तर्गत हम देखै छी बहुतेक अहाँके इंडस्ट्री अइ। चारि पाँच छओ टा हमरा मुँहमे एना याद अइ। रैयाम चीनी मिल भऽ गेल, लोहट चीनी मिल भऽ गेल, चीनी मिल भऽ गेल, मिल भऽ गेल, पंडौल सूत मिल भऽ गेल, बहुते एहन मिल छै। बहुतेक इंडस्ट्री एरिया अइ अहाँके अगल बगलमे। मजदूरके खजाना छै। लेकिन अखन हम देखऽ चाहै छी कि जते मिलके नाम लेलहुँ हेँ, अखन सबके सब मिल बन्द पड़ल अइ। हँ, अगर जे ई मिल चालू भऽ जाय तऽ मजदूर एतऽ बहुत खुशी एतऽ जे छै जीवन के कोनो कमी नहि छै। मिथिलाके पहिले जमानामे कहाँ दुन हम सुनै छलहुँ हेँ, अपन जे बुजुर्ग पुरान सब छनि हुनका मुखसँ सुनै छी, मिथिला जे छै, खासकर मिथिला इंडस्ट्रीके एरियामे बहुत आगाँ छलैए। एतऽ बहुतेक इंडस्ट्री छलैए, लेकिन आइके टाइममे एतुका एकटा इंडस्ट्री नहि छै। सब इंडस्ट्रीके, टोटलके टोटल इंडस्ट्रीके बन्द कऽ देल गेल छै, बन्द कऽ देने छै टोटल इंडस्ट्रीके। तऽ ई इंडस्ट्रीके पुनः चालू कयल जाय, पुनः चालू चालू कयल जाय। ई चालू जे पुनः हैत तऽ बिहार सरकारसँ अहाँ की निवेदन करऽ चाहै छियै? निवेदन की करबनि कि कहबनि सरकारके कि अपन जे राय अछि, एहि चीनी मिल सबके चालू करू, ताकि मिथिलाके जे मजदूर सब छै बाहर नहि जाकऽ अपन मिथिलेमे रोजगार करै, अपन परिवारके साथ। तऽ ई बिहार सरकार ई चीनी मिलके चालू करै? हँ। ई रैयाम चीनी मिल अगर चालू भऽ जायत, तकर कमसँ कम 20-25 हजार नहि कहल जाय, 50,000 परिवार खुश हैत। हँ हँ खुशहाल जिन्दगी भेटत। जेनाहिते 1914मे जेनाहिते चीनी मिल चालू भेल, तखनका किसान जे खुश रहए, फेरसँ पुनः खुश हैत ओनाहिते, वएह तरीकासँ। तऽ आओर एतुका जे किसान भाइ सब छै, ओहो सब अपन कुसियारके उपजेथिन। जे एखन कुसियारके खेती नजर नहि आबि रहल छै, पूरा एरियामे कुसियारके खेती नजर आयत आ बहुत नीक लागत। कुसियारो बेचब आ कुसियारके रसो पीब बहुत नीकसँ। की ई गलत तऽ नहि कहलहुँ हेँ? कुसियारके रस पीबऽमे बहुत मजा आबै छै। जे एखन अहाँ विदेशमे ओकरा अमृत कहै छै कुसियारके रसके, ओ तरसैत रहै छै, तरसैत रहै छै। बाहर कलकत्ता मुम्बई जइयौ ने, 25 रुपए गिलास भेटत, 20 रुपए, 30 रुपए। आ एतऽ तऽ खेतमे जे जाउ, तोड़ि लिअ, मुँहसँ छीलू आओर अपन कुसियारके चबा कऽ पीबू रस ओकर की। हँ। सएह स्थिति रहै छै। ई सब बात कऽ कऽ हमरा बहुत नीक लागल। आओर अहाँ सब अहाँ सब हमरा कमेंट बॉक्समे जरूर बताबू, चीनी मिल चालू हुए आओर मिथिलाके पुरनके पुराना जमानामे जे मिथिला छलै ओ मिथिला वापस फेरसँ आबै इंडस्ट्रीके एरियामे। पूरा भारतमे देखल जाय, पूरा भारतमे सबसँ जादा इंडस्ट्री हमरा मिथिला क्षेत्रमे अछि, जे आब नहि अछि। एतुका मिथिला क्षेत्रके मजदूर भाइ सब बाहर जाकऽ 10,000, 20,000, 25,000 मानि लिअ कमा कऽ अपन परिवारके चलबैए, ओ अपना घरमे ओतेक कमा सकैए। जे ओ चीनी मिल बन्द पड़ल अछि, ओ सूत मिल बन्द पड़ल अछि, बहुत एहन मिल छै जे बन्द पड़ल अछि। हम बिहार सरकारसँ आग्रह करबै कि चीनी मिल पुनः चालू कयल जाय आओर मिथिलाके पुनः खुशहाल कए कऽ अपन भाषाके विराम दै छी। आओर अपने सब जरूर कमेंट बॉक्समे बताबी इंडस्ट्रीके बारेमे, किया पुनः चालू कयल जाय, नहि कयल जाय। जय मिथिला, जय मैथिली। कैमरामैन रोहितके साथ केशव झा।